छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। सामाके बारेमे अपने सबके किछु बतबै छी आओर विधि बतबै छी जे कोना कोना बनायब, कोना कोना खेलब। देखियौ, किछु जे बतबै छी तऽ पौराणिक छै ई सब, अपन सबके संस्कार छै, अपन सबके सनातनीसँ ई आबि रहल छै। सबटा लुप्त भऽ रहल अइ। ई सब लुप्त नहि करू, अपन सबके धरोहर छै ई। धरोहरके लुप्त कऽ लेब तऽ की करब? सामा जे छथिन से देवता छथिन, कृष्णके पोती छथिन ओ। जेना सुभद्रा आओर कृष्ण बलराम जे भाय बहिनी रहथिन, तहिना सामो छथिन, तहिना मृतभुवनमे भाय बहिन छनि। ताहि लऽ कऽ कृष्ण भगवान ई वरदान देने छथिन जे माटिके सामा बना कऽ 10 दिन पूजा करत, हुनका भायके किछु नहि हेतै। भाय बहिनके प्रीतक बन्धन छै, बन्धनके डोरी छै सामा। 3 टा भाय बहिनके देने छथिन। जेना भ्रातृद्वितीया छै, भैया दूज जे कहै छियनि, इहो प्रेमक प्रकृति छथिन भाय बहिनके। सबके भाय बहिन छी। भगवान सबके भाय बहिनके जोड़ा देथुन, सब भाय बहिन बनथुन संसार मृत्यु भुवनमे। ई सामाके जे छै से धरोहर छै अपना सबके। इएहे सब जे छै से अपन सबके संस्कार छै। ई सब लुप्त भऽ रहल अइ। अपना अपना बच्चा सबके शिक्षा दिअ जे भाय बहिन तोरा छौ तऽ सामा बनो, सामा खेल, सामाके गीत गो, सामाके भजन गो। सामाके जे गीत गबै छी अहाँ तऽ कृष्णके प्राप्ति होइ छनि, सुभद्राके प्राप्ति होइ छनि। हमरा भायके औरदा बढ़ै छै ओहिसँ, हमर भायके धर्मके कार्य हेतै, हमरा भायके जे कोनो पाप हमर भाय हेतै कयने से कटित भऽ जेतै। बहिनसँ एतेक लोकके प्रभाव पड़ै छै जे बहिन कोनो काज करै छै तऽ ओ भायके तुरन्त सम्बन्ध भऽ जाइ छै, भायके तुरन्त पड़ै छै जे हमर ई बहिन ई काज कयने अइ तऽ आइ हम बचि गेलियै अपना बहिनके लऽ कऽ। तुरन्तके तुरन्त होइ छै। ताहि दुआरे अहाँसभ भाय बहिन अइ तऽ सामा जरूर बनाउ। सामा जे छथिन से देवता छथिन। जेना देवताके पूजा करै छी, तहिना सामा छथिन। सामा जरूर बनायब। तऽ हिनकर माटि कोराइए खरनाके दिन, छठिके खरना दिन माटि कोरि कऽ भाय लाबि दै छनि। भाय कतहु रहै छथिन तऽ बहिने कोरि कऽ लऽ आयल, गीत गबैत गेल भायके आ तखन माटि कोरि कऽ लायल। माटि कोरि कऽ भौजाइ रहल तऽ भौजाइ सामा बना देलक, भौजाइ नहि रहल तऽ अपने लोक सामा बनेलक। वृन्दावन बनायब, सामा बनायब, चकेबा बनायब, सतभैया बनायब, झाँझुर कुकुर बनायब, भैया बटतकनी बनायब, मलिनिया बनायब, ढोलकिया बनायब आ एकर बाद चुगला बनायब। चुगला जे छथिन से चुगल ब्राह्मण रहथिन, बड्ड चुगलखोर रहथिन। हुनका तऽ बनेबे करब। हुनका दसो दिन जराउ, हुनका दसो दिन गारि पढ़ू। हुनका जे गारि पढ़ब चुगलाके तऽ अहाँके भायके जे नीक हैत, नीक बुद्धि, नीक ज्ञान, पढ़ऽमे तेज अहाँके, हुनकर यश बढ़त, कृति बढ़त। अहाँ ओम्हर चुगलाके गारि पढ़बनि, ओम्हर अहाँके भायके यश कृति बढ़त, अहाँके भाय वैभव बढ़त। अहाँके भाय नहि अइ तऽ अहाँके भाय भऽ जायत। सामाके एहन नियम छै, जिनका भाय नहि छनि ओ सामा मायके मानि देथिन जे हे सामा माय, हमरा जे भाय हैत तऽ हम अहाँके सामा बनायब आ जाहि दिन फाँड़ भरब ताहि दिन अहाँके उपास कऽ कऽ हम अपना भायके फाँड़ भरब। अहाँके तुरन्तके तुरन्त भाय भऽ जायत। ई नियम छै। निष्ठासँ हुनका कहबनि तऽ ओ जरूर अहाँके पूरा कऽ देता भायके। भाय बहिनके प्रेमक ई जे छै से मूर्तिमे प्रवेश करै छै दुनू भाय बहिन। अहूँ कलयुगमे मृतभुवनमे भाय बहिन छी तऽ अहाँके पूजा होइए एहिठमन, अहाँके पूजा होइए। साक्षात भाय बहिनके पूजा होइ छै। ई सब बनायब, चुगलाके गारि पढ़ब। बहिनोइओके लोक गारि पढ़ैए, लेकिन चुगलाके गारि बेसी पढ़ब। चुगल ब्राह्मण जे छै, आइयो काल्हिके दुनिआँमे चुगल ब्राह्मण बड्ड छै, चुगल लोक बहुत छै जे कहै छै मामा माहिर छऽ, तोँ शकुनी मामा छऽ, तोरा चुगलखोरीके बेसी मोन लगै छौ करऽमे। तऽ चुगल ब्राह्मण छै जे एम्हरसँ एम्हर, एम्हरसँ एम्हर करै छै। तऽ चुगलखोरके जे छै से जनै छियै तऽ कनि काल तऽ जीत होइ छै, तकर बाद ओकर हारे होइ छै। चुगली कऽ कऽ अहाँके कोनो बात कऽ देत, लेकिन सत्य तऽ सत्य होइ छै। सत्यके बाद पताल खिरल रहै छै। सामा बनाउ, डालाके सजा कऽ नीकसँ ओहिमे अहाँ पतक्खा लगा लिअ। ओहिमे काँच बाँसके लगाउ। कैला बाँसके कथी लए लगबै छै? कथी लए सामाके बाँसके डालीमे धरै छै? कैला वंश जे छै ने से भाय छै। माटिके बनलै सामा तऽ बहिन भेलै। तऽ ओहि भाय बहिनके मिलन होइ छै। ओहि बाँसमे, बाँसके डालीमे भाय बहिनके मिलन होइ छै आ ओहिमे दीप जरै छै। तऽ मटियाके तेलके दीप नहि जराउ, करू तेलके दीप जराउ। देवता छथिन ने, हुनका करू तेलके दीप जराउ। रातिमे खेलऽ लए जाउ आ दिनमे से हुनका धऽ दियौन घरमे। हुनकामे धान धरू, चङ्गेरामे धानके शीश जे होइए से धरू, दूभि लाबि कऽ हुनका धरू। हुनकर जे छनि से भोजन होइ छनि। कजरौटा बना लेब, काजर सेकाइ छै कजरौटामे, आ तखन हुनकर खेलब। खेलऽ लए पहिला दिन जे जायब तऽ गोसाउनि ब्रह्मक गीत हैत। खरना दिनसँ शुरुआत होइ छै, तऽ ओहि दिन डाला फेर नहि हैत। प्रात भेनेसँ डाला फेर हैत। प्रात भेनेसँ वृन्दावन जरायब। वृन्दावन जे जरायब तऽ ओहिमे भायके नाम लऽ लऽ कऽ कहबै जे वृन्दावनमे आगि लागल, केओ नहि मिझाबै हइ, हमरो से फल्लाँ भैया काशी जी से आबै हइ, हाथमे दूधोके लोटा वृन्दावन मिझाबै हइ। कथी लए तऽ चुगलखोर ब्राह्मण की केलखिन हँ? वृन्दावनमे आगि लगा देलखिन हँ। ओहिमे सामा रहैत रहथिन चिड़ियाके रूपमे, हुनका आगि लगा देलखिन जे एहूठमनसँ ई चलि जायत। तऽ ताहि दुआरे ओहि वृन्दावनके भाय आबि कऽ मिझबै छनि, आ तब बहिनके उकरीन दै छथिन जे चिड़िया भऽ जाइ छथिन। बहिन जे छथिन भऽ गेल तोता सुग्गा भऽ गेल छथिन। हुनका उकरीन कऽ कऽ, तपस्या कऽ कऽ हुनका देखै छियनि जे मनुष्यक रूपमे, देवताके रूपमे हुनका लबै छथिन हुनकर भाय तपस्या कऽ कऽ। भायके बहिनके रक्षा करऽके होइ छै तपस्या कऽ कऽ। ताहि दुआरे हुनकर भाय जे छनि से तपस्या कऽ कऽ हुनका रख लेलखिन। ताहि दुआरे भाय बहिनके प्रेमक ई डोरि छै। तऽ बाँसके डालामे पतक्खा लगा लेब, ओहिमे बॉल सब लगा लेब, सजा लेब। जतेक सजा कऽ डाला राखब ततेक अहाँके भायके उर्दा बढ़त, ततेक अहाँके बहिनक प्रेम भेटत। ताहि दुआरे ई सामा बनाउ। भौजाइ लोकके बनबै छै, नहि भौजाइ छै तऽ अपने बना लेब, माय बना देत, केओ छोट छै तऽ माय बना देत, लेकिन सामा जरूर खेलू, सामा जरूर बनाउ। अपन कल्चरसँ विलीन भऽ रहल छै। जरूर बनाउ, जरूर खेलू। तऽ अहाँसभ सामाके जाहि दिन शुरुआत करब, गोसाउनि ब्रह्मक गीत हैत, आ तखन गाबि कऽ तखन सामाके गीत, भाय बहिनके गीत गायब। गाबि कऽ तखन सामा खेलय लए जायब, डाला फेर करब, काजर सेकब, वृन्दावन जरायब, चुगलाके चुगलखोरीके गारि पढ़ब, तखन दूभि लाबि कऽ दूभिके गीत गाबि कऽ दूभि लाबि कऽ धरब एहिमे सामाके लेल। तखन सामाके लाबि कऽ फेर घर धऽ देब। रातिमे बाहरेमे रहऽ देब। शीतमे रहै छथिन सामा, कैला चिड़ै चुनमुन रहथिन तऽ शीतमे रहै छथिन सामा। एकर बाद भोर हैत तऽ घरमे लाबि कऽ धऽ लेब आ पूजा पाठ नियमसँ करब सामाके। सामा तऽ सामा छथिन, प्रेमक डोरी छथिन। ताहि दुआरे अपनेसभ सामा जरूर बनाउ। अपन सभटा कल्चर लुप्त भऽ जाइए। किएक नहि बनायब सामा? भाय बहिनके प्रेमक डोरि छै। नहि अयथिन फाँड़ भरय लेल, दोसरो कोनो भाय हैत तिनकेसँ भरि लेब, तिनके कहबनि। नहि भरेतनि तऽ हुनका नामसँ कतहु फाँड़ भरि कऽ अहाँ धऽ देबनि, सामाके दिनमे भसा देबनि सामाके। कोनो नियम नहि छै जे भाइएके फाँड़ भरबै। भायके नामसँ फाँड़ भरि कऽ कोनो तौलियामे चूड़ा, भुसबा, मिठाइ सब धऽ कऽ बान्हि कऽ धऽ देबनि। जहिया भाय आयत तऽ दऽ देबनि। हुनकासँ एक मुट्ठी अहाँ माँगि लेब, उएह अहाँके नैहरसँ रहत। जेनाकि उठा कऽ जे तोरा हम देबौ, सएह अहाँके नैहरसँ रहत। तऽ ताहि दुआरे हम सामाके सभटा नियम बनाबयके नियम विधि सब दऽ देलहुँ हँ। अपने सबके नीक लागत, चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।